हे छठी मैया, हमरा बेटा के पूरे ई कुष्ठी रोग छूट जेतै। हम सब चीज पूरा। हे छठी मैया, तू दही न हमरा बेटा के ई कुष्ठी रोग बहुत लरम भेल जाइ छै। आइ जब भीख मांगि के तोहर छठि के व्रत करै छौ, दही नहीं हमें। छठी मैया, छठी मैया, तोरे कहै छौ। छठी मैया, की हमरा किस्मत वाली कनी के सीधा भेल और सब देखे टेंशन चिंता में। छठी मैया, तू ताक हमरा बेटा के ठीक भए जेतै करी बात। ए छठी माई, अबरी ठीक है, अभी मैं काम करे जाए अबरी हो। चचना ककरो नहीं दियो। हे भगवान, हे छठी माई, हम नहीं बुझे चलिए तोहर आगा एते आगा में पार छ, लेकिन तोरा में बड़ सतिया छ। हमर बेटा आधा ठीक भए गेल। जाबत तक हमर जिंदगी रहते, जाबत तक जीवे, ता धरि भीख मांगि के तोहर व्रत हम नहीं बिसरबै, करते रहबै। हमरा बेटा ठीक भए जाए छठी माई। छठी माई बट भगवान को ए मालका, हम छठि के भीख मांगे छी, कनी निकले जाओ डेरा से, दोसरो अंगना जेबै मांगे ला। की मांगे छी अहाँ? भीख मांगे छियै छठी मैया को। भीख मांगे छियै? ओहिना जे छै से कोई आबै छै जे हमरा छठी मैया के भीख दे, भीख के बहाना से एहिना सबटा आबिते रहै छै। आँय, केकरो कहै छै हाथ टूटल छै ताहि लए कबुला केने रहियै, कोई कहलक जे हमर पुतोहु भागि गेलन घर ताहि लए कबुला करै छै, कोई कहलक हमरा बच्चा नहि होइए ताहि लए कबुला केने छियै। ई बहाना छियै एगो। नहि कनिया, बहाना नहि करै छै। छठि नाम छठि परमेश्वरी के हम झूठ नहि बजै छै, बहुत सतिया छै। हमर बेटा के टांग और नहि चले, सबटा गल गल गिरे छलै, आब टेंशन नहि, ठीक भए गेलै, एतनी रहलै। भीख मांगि के करबै एबरी ठीक भए गेलै। केना ठीक होय? एगो आयल रहे कहे कि हमरा बाल बच्चा नहीं है ताहि ले हम भीख मांगि रहल छै छठि मैया के। एगो कहलकै हमर पुतोह भागि गेल हन, एगो कहलकै हमरा बेटा के बियाह नहीं होइए ताहि ले भीख मांगै छै। तऽ सबके हम सब भीख दैते रहबै? आँय, काल्हि हम कोनो भीख नहि मांगै छी कनिया, दए दे भीख, दोसरो दुआरि जेबै हम। ठीक छै, हम दोसरो तेसरो दुआरि जाउ, माथा हमरा भुका के रखि दैय। छठी मैया, एवरी भीख मांगे कर ठीक भए जाय हमरा बेटा के, जकरे दुआरि जाइ छै से अपन करै छै, जकरे डरी आब जाइ छै से अपन करै। है लिअ भीख मांगि कऽ कहानी छठि मैया के पूजा होइ छै। सबके बहाना नहि छै, एगो के नाटक सीख लेलखिन हन जे भीख मांगि कऽ छठि माय के व्रत करबै। छठी मैया, हैया लिअ। सुने ला हमरा। सब नाटक सीख लेलकै। जाउ ने जल्दी। चलू। है लिअ ने जल्दी, जाउ ने। नौटंकी कयने रहै छै। ओकरा अगना जा। छठ मैया, और का से बात नहीं सुना हमर बेटा। आब हम के आज गेटे बंद करै छी, नहि तऽ ई भैंसर से हमरा ई 10 गो 12 गो सबटा आइ नहि हमरा ई शुरू केलक हन। जा, एकोटा अबे नहि करतै। माथा हमरा भुका के राखि देलकै। सब नौटंकी सीख लेलकै हन। आब गेट खोलैए के नहि छै, केतनो आवाज देतै तैयो नहि हम खोलबै। कते दिन पढ़ी वाला बेटा के हम भूलबै? लेकिन जाने एवरी ठीक भए तो तोरा कोई बैठ बैठ बैठ। मलकान कनी चाट के भीग दिया, चल मलकान, मलकान चाट के भीख मांगे आयल छै, कनी निकलू मलकान, दाने बड़ी कष्ट में छियै हम। के हाय कते बजबै हाय, कथी भेल मैया? छठि के भीख मांगे छै, हमरा बेटा के कुछ कुटी फूटि गेलै, लूल लागलै भए गेलै। अहाँके बेटा छी? इहाँ के बेटा जटका बेटा छै, और छै कनिए ना। तऽ एते रौदा मे एलियै भीख मांगे, भोर के एबै कि साँझे के एबै? एकरा कते रौदा लड़ल यऽ। चलल नहि होइ छै बेसी, तब सबेरे से मांगऽ लगै छी। आ कहिया से एना भऽ गेल? 2 साल से टांगो हाथ नहि रहे, तब चिंता न कनी टांग और आब रोपै छै। आब नीक 2 भए साल से भीख मांग मांग के करै छै, अबरी भीखे मांगे छै, गरीबे छी। हाँ तऽ रुकू, हम लऽ कऽ आबै छी की जल्दी दिअ। हाथ एते हाँ बैसो, हम लऽ बड़ कऽ आबै लेट छी। लगबै छै हेतै, हमरा हेतै। पेड़ा मे। नहि कांचू, चुप ना करी बा हमरा, तू लिअ, जानवाली लिअ। कष्ट भोगबै ल। लिअ छठि महारानी अहाँके बेटाके जल्दिए नीक करि जात मैया। अहाँ सबके दुआ दियौ। हाँ जल्दी जे हमर नीक करि बेटा जात। एबरी छठि मे ठीक भए जेतै। हाँ, करतै की छठि भोर साँझ महारानी सौंसे घर चढ़ेबै, दौरा करबै, अखन कोनिये करै छै गरीब आदमी, मांगि मांगि के भीख मांगि आ मांगि कथी के। करब, छठि महारानी के बड़ शक्ति छै, भना कर लिए ग। बड हम नहि बुझै छलियै छठि मैया के। लिअ लिअ उठ। अगम बात छै, अते ठीक भेल, आब एतबी रहल छै गो। हाँ, तऽ लिअ उठाओ ओकरा। नहि रहै छै, बड़ हरान करैया। आ दुइये माय बताबै छै, ककरो आनती अथी सब पकड़ि लैत ने। लोकके घृणा लगै छै, लोक नहि आबै छै। आब दुख तऽ आब देव देने छै तऽ हमर घृणा बेटा लागत। छै तऽ हम छोड़ि देबै? हाँ लोकके घृणा लगै छै, लोक नहि आबै छै। लिअ जाउ। नहि पकड़ै छै, लोकके घृणा लगै छै बड़का। नहि कानू, नहि कानू, ठीक भऽ जेतै। देखी भगवान के घर में केहन केहन छै। भगवान छठि परमेश्वरी जल्दी नीक कर देब। पूरा बेटाके ठीक भए जाय परेशान से हमरा बचाबिया हे छठी मैया। आब बूढ़ भए गेलियै, पकड़ नहि सकै छियै, ने भीख मांग सकैत रहै छियै एकरा लग। मलकान, हे मलकान, की तू हमरा कोइमे पड़ पुटा हमरा एते कोबला लिखल रही, एते हमरा भीख मांगल से। बैठ ना, बैठ, बैठ ना, हमरा ई माता कसिया नहि, दवा दवा के दियौ हमरा ई। मलकान, निकलू ना, बड़ी खीन सच्चे। की भेल, के छियै? मलकान, बड़ी खीन सच्चे, हम छठी मैया के भीख मांगे छियै, हम तब छठि करै छियै। हमरा बेटाके 2 साल से कुष्ठी रोग भए गेल छै, कुटि फुटि के नहि कहल जाइए, बेटाके कुष्ठी फुटि गेल। नहि कानू मैया, छठि माय में एते शक्ति छै कि सब ठीक भऽ जाए। मलकान, 2 साल से एकरा कुष्ठी फुटि गेल छै, 2 साल लऽ कऽ मांगलियै तऽ टांग हाथ एहिठाम से ठीक भए गेलै, आब कनिए रहलै। एबरी कहलियै मांगि कऽ करबै तऽ हमरा बेटाके पूरे ठीक भए जेतै, लड़ऽ लगतै, हाथ गोड़ सोझ भए जेतै, ताहि दुआरे। हाँ माय, छठ पूजा में बड शक्ति छै। हमरा 7 साल शादी के भऽ गेल आ धिया पुता नहि होइ छै। कते लोग हमरा कहलक कि छठ माय के अगर कबला कऽ देबही ना तऽ तोरा हेतौ। बड़ शक्ति या हाँ। छठी मैया के अगम अपार महिमा। ताहि दुआरे हमरो देखियौ आइ माता के कृपा से जे हमरा इहे महीना यऽ, बुझलियै? तऽ हमहूँ छाली जे ठारी देबे वाला, तब हमरा नीक जकाँ भऽ जायत ने मैया, तऽ हमहूँ आगे बेर से ठारी देब आ बच्चा जे नीक से भेतै तऽ हम बच्चोके मूड़न करेबै माता रानी के छठि पर, बुझलियै? तऽ नहि घबराबू, अहाँके बेटा नीक भऽ जायत ठीक मैया। भए जेतै। हाँ, खाली माता पर आस लगाउ तऽ हे बड़ छठि आशा मैया। लगने छै छठी मैया पर। एबरी भीख मांगि कऽ जे करबै ने तऽ ठीक बात छै गरीबे छी मलकान घर से कोई नहि बात कर नहीं मैया सकै छी की भऽ गेलै कौला केने रहियै जे भीख मांगि के करबो हमरा बेटा के ठीक भए जेतै टांग ठीक भए गेल आब एतनी रहल ठीक छै मैया हाँ। जहिना गरीब के पूजा होइ छै तहिना अमीरो के पूजा होइ छै सबके गरीब अमीर में नहीं देखल जाइ छै श्रद्धा से विश्वास से पूजा करियौ माता के अहाँके जरूर बेटा ठीक भऽ जायत मैया अहाँ धैर्य रखू नहि कानू मैया ठीक भऽ जायत अहाँके बेटा बुझलियै माता में बड शक्ति छै नहि कानू मैया छठि माय में तऽ एते शक्ति छै कि अहाँके सब कुछ ठीक हो जायत अहाँके बेटा पहिले जकाँ भऽ जायत मैया कमाइ लागत नीक रहत बुझली माता पर विश्वास रखियौ ठीक कऽ देथिन मैया ठीक नहि बात है। हाँ ठीक भऽ जायत मैया दिया चलि जेबै हम दोसरो दुआर ठीक छै मैया। हम अहाँके जल्दी परेशान करे सवेरे घर लागे जाय पर छै तऽ हमरो गिरा देतै अनार मगर देह काम ठीक नहि छै करै छै अहाँ कानू नहि हाथ कानू नहि खाली माता पर भरोसा रखियौ और बहुत माता के भरोसा। हाँ ठीक छै माँ के खाली मन में रखियौ अहाँके ठीक भऽ ओकरे विश्वास रखलियै तऽ जे टांगो आब कनि रोपै छै नहि तऽ लोथ लूल नांगर ई सब ठीक छै हम लऽ कऽ आबै छी जानलियै मलका परेशान कए देतै हमरा अन्हारमे जाय लए मुश्किल है अरे मैया हे मलका अहाँके अहाँके जे हाथ ने जौने बौआ हैत माँ हमरा पैसा लऽ कऽ अहाँके नहि दै छी माँ छठी मैयाके बहुत शक्ति छै बहुत अगम अपार छै ओकर महिमा अहाँके जोड़े बेटा हैत जौने हम कहबै जे कहना रहै मैया हमरा बेटाके ठीक भेलै अहूँके हैत जाइ ठीक छै छी मैया खबै जरूर विश्वास राखब भोर से अहाँ घूमते छी भरि दिन भूखो लागि गेल कुछ खबै आनि दी नहि खेबै ई हमरा परेशान कए देतै ठीक जाय छै माय कानू नहि खाली माथा पर ध्यान रखने रहू कि हे बहुत छै ध्यान। हमरा मन के पूरा करै छै तेना हम सबके कर छठी मैया के बड़ सतिया छै तब हमरा बेटा के आधा ठीक भेलै भऽ जेतै जाबत जीबै ता भीख मांगि के करिते रहबे करब छठी माई के चल उठ नहि कानू ठीक भऽ जायत नहि कानू छठि माय में बड शक्ति छै दुआ दी हमरा बेटा के ठीक भए जेतै। हाँ मैया आ हमरा आशीर्वाद दी जे नीक जकाँ भऽ अहूँके जाय बेटा आयत खल हँसबै तऽ हमहूँ छठी अहाँके साथ- मैया के कम सतिया छै अहूँके जौने बेटा आयत बौआ हाँ जाइ मैया छी तऽ आगे साल से हमहूँ ठहराइ देबै मैया के ठीक छै जाउ पैसा उड़िया गेलै दिअ मालकन नीक जकाँ धरू नहि एकरा पकड़बै कि सम्हारबै नहि होइत रहै छै जाउ धीरे धीरे चलि जाउ चल।